दयालु जगदम्बा अब नहीं छोड़ब पछोड़। दयालु जगदम्बा अब नहीं छोड़ब पछोड़। पछोड़ जगदम्बा अब नहीं छोड़ब छोड़। पछोड़ जगदम्बा अब नहीं छोड़ब पछोड़। मुन छल पावन बलम संग पूजतौं। मन छल पावन बलंग संग पूजतौं। नहि देलनि भारो पठाई हे। नहि देलनि भारो पठाई हे। सासु निदर्दी दर्दो ने बुझलनि। जय मिथिला, हम स्नेहा झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। मिथिलाके नाम अबिते गप्पेटामे नहि बल्कि प्रमाणित छै जे ब्याह सब विध भारी। ब्याहेटामे नहि बल्कि पूरा साल हमर सबके ई विधि सब चलैत रहैए। मधुश्रावणी होइ, बरसाइत होइ। एखन हम अहाँ सबके स्वागत कऽ रहल छी मधुबनी जिलाके अंधराठाढ़ी प्रखंडके हर्री गाँवसँ आओर हमरा सङ्गे किछु पबनैतिन सब छथि जे सब मधुश्रावणी के फूल लोढ़ि कऽ एहि दुर्गा मन्दिर पर बैसै छथि, बैसल छथि हर्रीके दुर्गा स्थान पर। तऽ हम हिनका सबसँ आगू पुछबनि जे ई होइ छै कि अलग अलगके सासुरके हरके सासुरके अलग अलग नियम होइ छै। किनकोमे शीतल टेमी पड़ै छनि तऽ किनकोमे ओ दागल जाइ छनि आओर किनको अनुना होइ छनि, किनको नहि होइ छनि। तऽ हम हिनके सबसँ बात कऽ कऽ पुछबनि जे केना की छनि। की नाम अइ अहाँके? हमर कल्याणी कुमारी। कल्याणी कुमारी, आइ पाँचम दिन छै फूल लोढ़ीके। ई फूल सब लऽ जाकऽ लोढ़ि कऽ एतऽ राखि कऽ आओर फेर विषहराके पूजा होइ छनि। सब सुबह उठिके नहा धोके विषहराके पूजा केलहुँ। ओतऽसँ जे फूल लोढ़िके गेलहुँ हुनकर पूजा करै छी। आओर जिनकर जिनकर सब जगहके सासुरके अलग अलग नियम रहै छनि, सबके अलग तरहके रहै छै। हमरा सबके एहिठाम अलग नियम रहै छै जे मतलब अरबा अरबाइन खाउ दुनू टाइम। अच्छा, नमक खाउ। हँ, नमक खाउ, अरबा अरबाइन खाउ, लेकिन अनूना नहि होइए? हँ, अनूना नहि होइ छै। सबके अलग अलग रहै छै ने, तऽ हमरा सबके एहिठाम अरबा अरबाइन खाउ दुनू टाइम से होइ छै। मधुश्रावणी दिन जे टेमी पड़ै छै ओ कतेकके सासुरमे शीतल टेमी होइ छै आओर कतेकके ओ दागऽवला होइ छै, तऽ अहाँके की? नहि, हमरा सबके दागेवला होइ छै। हँ। होइ छै, मतलब फोका हेबाक। हँ हँ, कमसँ कम 3टा नहि तऽ 1टा हेबाक चाही, नियम छै इएह। ई मान्यता छै तहने भऽ सकैए, मतलब बर मानै छथिन अगर फोका बेसी होइ छै तऽ नियम इएह छै। हँ, बिल्कुल। तऽ अहाँ सबके वएह दागा वाला होइ छै? हँ, हमरा सबके दागे वाला होइ छै। ई 15 दिन जे बीतै छै, मतलब कहै छै आइ काल्हिके जेनरेशनके लड़की सब एडवांस भऽ गेलैए, या फेर अहाँ एना अहाँके सासुर तऽ कोन गाँव अछि? हमर नेपाल अछि सासुर, महुआ गाँव। नेपाल। हँ। रहै नेपालेमे छै? हँ। अलग अलग शहरोमे छै। आइ काल्हिके जेनरेशनके लड़कियो ई सब विधिमे पूरा विश्वास रखने छथिन, जेकि कहल जा रहल छै कि आइ काल्हिके लड़की सब एडवांस भऽ गेलै, तैयो हमरा लागैए सब एहिमे विश्वास रखने छथिन जे ई पूरा सब करबाक। तरहके छथिन, मतलब जे मैथिल अपन गाँवके रहै छथिन, गाँवके रीति रिवाज नहि केलथि, आ जे शहरमे छथि ओ अपन ओहि हिसाबसँ केलथि, जिनका जेहन मोन भेलै। जेना पार लागै छनि, पर करै सब। हँ, सब करै छथिन, ई पूजा सब करै छै। गानो आबैए गाबऽ? गाबऽ नहि अबैए, बट सङ्ग देबऽ अबैए। 2 लाइन तऽ अबिते हैत, कोनो गाना गबियौ तऽ ओहो सब सङ्ग दऽ देतै। हमसब सब आदमी सङ्गे दऽ देबै एक बेर। अच्छा, ठीक है। अहाँके की नाम अइ? हमर नाम ज्योति झा। ज्योति झा, तऽ अहाँके सासुरमे की नियम छै? अनुना छै कि नहि? नहि, अनुना नहि छै। अनुना नहि छै, मतलब अरबा अरबाइन खाउ? हँ, अरबा अरबाइन खाइ छी। सुबह उठि कऽ पूजा भेल, 10 10:30 बजे तक पूजा सब भऽ कऽ ओहिके बाद फेर एखन जाकऽ हमसब रातिमे नहि खेबै, शाममे मतलब खाना खा लेबै। ओहिके बाद रातिमे सूर्यास्त भेलाके बाद। सूर्यास्तसँ पहिले खा? हँ, सूर्यास्तसँ पहिले खाना खा कऽ ओहिके बाद रातिमे नहि खेबै, अरबा अरबाइन पूरा। अच्छा, आओर टेमीमे अहाँ सबके की नियम छै? नहि, हमरा सबके दिस शीतल टेमी नहि पड़ै छै। अहूँके मतलब दागै वला? हँ, उएह। थोड़ा हेबे कर। हँ, 3टा या 1टा। 3टा या 1टा। आओर केकरो नहि भेलै तऽ की होइ छै? पता नहि, ओकरा अशुभ शायद मानल जाइ छै। अच्छा, मने हुनकर बर नहि मानै छथिन, एहन किछु होइ छै? आब शायद हमरा ठीकसँ नहि पता, हम सुनने छियै जे मतलब फोड़ा होइ छै तऽ बेसी मानै छै आओर नहि तऽ कम मानै छै। की नाम अछि अहाँके? अन्नू कुमारी। अहाँके की सासुरमे की नियम छै? अन्न नहि खाइ छियै, नूने खाइ छियै हमहूँ। अच्छा, अरबा अरबा नहि होइ छै। अहूँके दगै वाला टेमी छै? तऽ अहाँ सबके मतलब एखन जाकऽ साँझमे खा लै छियै आओर ओहिके बाद नहि खाइ छियै पूरा दिन? तऽ नहि लागै छै कि मतलब 15 दिन बहुत बड़का तपस्या भऽ गेलै? हँ। एक तऽ ब्याहमे 4 दिन अपन सबके अनुना, आओर फेर दुरागमन भऽ कऽ जाउ तऽ सासुरोमे भरफोरी तक ओनाही रहू, आओर फेर ई 15 दिन। तऽ बड़का तपस्या भेलै हमरा लगैया। हँ। अहूँके दागवला टेमीके नियम छै? बिल्कुल दागावला छै। की लागैया, मतलब आइके जनरेशनके बहुत गोटे ई कहै छथिन कि ई सब चीज आब मॉडिफिकेशन हेबाक चाही या ई सब नहि हेबाक चाही, मतलब तकलीफ दैवला नियम किया करनाइ छै, तऽ अहाँके मुताबिक की छै जे ई हटा देबाक चाही या फेर जेना नियम छै अपन सबके संस्कृति छै चलबाक चाही? हमराके अकॉर्डिंग अगर पूछै छी तऽ ई हेबाक चाही जे जे परम्परागत भऽ एलै हँ ओ हमेशा संस्कृतिके सम्हालिके रखबाक चाही, जे कल्चर छै, जे कल्चरलसँ हमेशा जुड़ल रहबाक चाही। अदरवाइज अपन अपन मैटर होइ छै, अपन अपन छै कि अपन अपन छै। तऽ अहाँके एहिपर की अइ कि टेमी टेमीवला जे छै ई चलबाक चाही या फेर एहिमे किछु मॉडिफिकेशन हेबाक चाही? बहुत जे भऽ एलै स्टार्टिंग से से तऽ हेबाके चाही, जे स्टार्टिंग छै से रहक चाही अपन सबके जे मिथिला चाही, मतलब जे कल्चर छै से फॉलो हेबाक, हँ, हेबाक चाही। इहो सब तऽ शोभा सुन्दर छै ने, नीक लागै छै इहो सब। लेकिन एकटा चीज आओर होइ छै कि एखन बेसीतर जे लड़की सब छथिन ओ सब जॉब ओरिएंटेड छथिन, मतलब हाउस वाइफ कम रहि गेलखिन हँ, तऽ हुनका सबके प्रति जे दिक्कत होइ छनि, मने 15 दिन घर पर रहनाइ, फूल लोढ़नाइ, काज केनाइ, भऽ सकैए ऑफिससँ छुट्टी नहि भेटनि, तऽ एहि सब चीजके नजरियासँ की लागै छै कि एहिमे मॉडिफिकेशन हेबाक चाही या फेर एहिना संस्कृति जेना चलि तऽ नहि हेबाक चाही, जेना चलि रहल छै ओहिना हेबाक चाही। तहन तऽ सब आइ काल्हि एडवांस छथिन, तऽ एहि हिसाबसँ हेबाक चाही। एडवांस नहि, आओर इहो छै कि दिक्कतो फेस करऽ पड़ै छनि, ऑफिशियल जे सब छथिन हुनका सबके कनि दिक्कत तऽ इहो तऽ नीक लागै छै ने जे मतलब ई सब होइ छै तऽ 15 दिन शोभा सुन्दर छै, नीक लागै छै। ई सबसँ ई सब जे होइ छै जे नहि अपन मैथिलके छी, आओर सब चीज अगर हटा देल जेतै तऽ थोड़ी ने तहन मैथिलके की रहलै। अपन सबके जे परम्परा सब छै, तऽ मानि लियौ बरसाइत रहै, मधुश्रावणी रहै, या पूरा साल कहल जाइ छै जे विध व्यवहारे चलैत रहै छै, तऽ कतेक नीक लागैए ई सब? मने आइ काल्हिके जेनरेशनके की सोच छै जे ई परम्परा सब ठीक छै, बढ़िआँ छै, या फेर ई सबके कम हेबाक चाही? बहुत गोटे कहै छथिन ई 4 दिन अनूना भऽ कऽ की बियाह होइ छै एहन, मने तऽ ई सब चीजमे की? हमरा सबके तऽ बहुत नीक लागैए। हमसब तऽ सोचै छी मतलब शादी भेल तऽ ओहिसँ पहिने सब सब एक्साइटेड रहै छै कि नहि एक साल पूजा पाठ हेतै, नीक लगतै, सब चीज नीक लगैत रहै छै। बरसाइत भेल, ओहिसँ लोक 10 दिन पहिनेसँ एक्साइटेड रहैए, नहि बरसाइत छै, मधुश्रावणी छै, तऽ हमरा सबके तऽ नीक लागैए। आब तहन तऽ अपन अपन जे जेहन सोचै छथिन, हमरा सबके बहुत खुशी भेटैए ई पाबनि कऽ के। शहरमे ई सब चीज हमरा, हालाँकि हम अपनो कोलकातासँ छी, लेकिन कोलकातामे हमरो सबके बहिन सबके पूरा नियम निष्ठासँ भेलनि हँ, पर बहुत जगह एते उपलब्ध नहि रहै छै, बेसी मैथिल छथिन ओ नहि, या गाना गेनहार नहि भेटै छथिन। हमरा लगैए आब गामोमे कम रहि गेलखिन हँ जिनका गाना आबैत होइन। तऽ अहाँ सबके आबैए गाना? हमरा सबके नहि अबैए, लेकिन दादी चाची सब जे छथिन से सब गबै छथिन। मतलब सब चीज नियमसँ भऽ रहल छै एखन, आओर गाममे जे छथिन खासकर ओ तऽ नियमसँ करबे करै छथिन, आओर जे बाहरमे छथिन ओहो कनि मनि कऽ के करबे करै छथिन। एतऽ के गीत गाबै छी अहाँ सब अपने, मने सब गोटे मिल कऽ गाबै छी? डेली हमसब गीत नहि गाबै छियै, तहन अगर आइ गाबि देबै। आइ तऽ गाबैए पड़त, हम छी तऽ अहाँ सबके गाबैए पड़त। तऽ जिनका जे जे गोटेके गीत आबैत हुए ओ सब स्टार्ट कऽ सकै छी। जे कोन कोन गाना होइ छै एखन, जेना अहाँ सब मन्दिर पर बैसल रहबै तऽ की की गाना गेबै? तऽ भगवतीके गाना होइ छनि, फेर भगवान सबके गीत नहि भेल। कहियौ ने एकटा भगवतीके गाना कहियौ। दयालु जगदम्बा अब नहीं छोड़ब पछोड़, दयालु जगदम्बा अब नहीं छोड़ब पछोड़, पछोड़ जगदम्बा अब नहीं छोड़ब पछोड़, पछोड़ जगदम्बा अब नहीं छोड़ब पछोड़। सब पर सिनेह माया रखने छी जहिना, सब पर सिनेह माया रखने छी जहिना, हमरा लए ममता भेल थोड़े थोड़ जगदम्बा, हमरा लए ममता भेल थोड़। दयालु जगदम्बा अब नहीं छोड़ब पछोड़, पछोड़ जगदम्बा अब नहीं छोड़ब पछोड़। मुन छल पावन बलम संग पूजतौं, मुन छल पावन बलंग संग पूजतौं, नहि देलनि भारो पठाई हे, नहि देलनि भारो पठाई हे। दर्दो ने बुझलनि, सासु निदर्दी दर्दो ने बुझलनि, नहि देलनि भार पठाई हे। मन छल पावन बलम संग पूजतौं, मन छल पावन बलम संग पूजतौं, नहि देलनि भारो पठाई हे। गोतनोनी दर्दी दर्दो ने बुझलनि, गोतनोनी दर्दी दर्दो ने बुझलनि, नहि देलनि गौरी बनाई हे। मोन छल पावन बलम संग पूजतौं, नहि देलनि भारो पठाई हे। ननदोनी दर्दी दर्दो ने बुझलनि, ननदोनी दर्दी दर्दो ने बुझलनि, नहि देलनि डाली सजाई हे, नहि देलनि डाली सजाई हे। मन छल पावन बलम संग पूजतौं, नहि एला बालम हमारे हे। नहि एला बालम हमारे, ई हमरा लागैया ओहि युगके बात छलै जहन बालम सब बड़ दूर रहै छलखिन। आइ काल्हि तऽ नहि एता तऽ वीडियो कॉल पर रोज अबिते हेता आओर फेर मधुश्रावणी दिन एबे करता, तऽ ई आब एहि युगके बात छै। तऽ भोला बाबाके एकटा गीत अहाँ सब सब मिलकऽ कहियौ ने, नीक लगतै सुनऽमे जिनका गोटेके। दुख हरू महादेव करू कृपा, दुख हरू महादेव करू कृपा, हम द्वार अहाँके आयल छी। दुख हरू महादेव करू कृपा, हम द्वार अहाँके आयल छी। हे करुणा कर की कहूँ अहाँके, भर जगसँ ठुकरायल छी। दुख हरू महादेव करू कृपा, हम द्वार अहाँके आयल छी। सबके आशा छोड़ि कऽ बाबा एक शरण में आयल छी। सबके आशा छोड़ि कऽ बाबा एक शरण में आयल छी। कतेक कहूँ अपन दुख भोला, दुनिया से ठुकरायल छी। हम जग सँ बाबा हारि गेलहुँ, हम जग सँ शिव यौ हारि गेलहुँ, हम माया में ओझरायल छी। दुख हरू महादेव करू कृपा, हम द्वार अहाँके आयल छी। नहि अछि मूर्ख किया हमरा सन पापी, हम अज्ञानी छी। नहि अछि मूर्ख किया हमरा सन पापी, हम अज्ञानी छी। अहीं तऽ सबके पार लगेलहुँ, तीनों लोक के स्वामी छी। दिया दर्शन शंभु आए अहाँ, दिया दर्शन शंभु आए अहाँ, हम दर्शन के अभिलाषी छी। दुख हरू महादेव करू कृपा, हम द्वार अहाँके असरन शरण सकल जग जाहिर बाबा अहाँ के नाम यौ असरन शरण सकल जग जाहिर बाबा अहाँ के नाम यौ अहीं तऽ सबके पार लगे लौं किया भेलौं अकान यौ हम जगसँ बाबा हारि गेलौं हम जगसँ शिव यौ हारि गेलौं हम मायामे ओझरायल छी। अहाँ सबके जते धन्यवाद दी ओते कम छै जे मतलब एते गीतो गाबि कऽ सुनेलहुँ हेँ आओर अहाँ सब मतलब भोरसँ एते अथीमे रहै छी अपने तऽ पबनैतिन सब छी। अहाँ सब कनि हमरा सङ्गे इम्हर नीचा तक चलू ने। हिनकर सबके फुललोढ़ी आब भऽ गेल छनि, आब ई सब अपन अपन घर दिस जेतथि। आओर देख रहल छी कि अलग अलग मेट्रो सिटीके लड़की छथि, अलग अलग मेट्रो सिटीमे रहऽवाली, सासुरो भेल हेतनि, तैयो केओ गोटेके कोनो गोटेके जे छै मॉडिफिकेशन नहि चाही, बल्कि अहिना जे छै ई सब चाहै छथि कि संस्कृति अहिना चलैत रहै, हमर सबके जे कल्चर छै से अहिना मेंटेन होइत रहै। भले 15 दिन जे छै एकटा तपस्ये होइ छै मिथिलामे लड़की सब लए, नवविवाहिता सब लए, लेकिन तैयो सब गोटे इएह चाहै छथि जे ई कल्चर मेंटेन होइ आओर अहिना चलैत रहै। की हम सही कहि रहल छी ने? बिल्कुल बिल्कुल। मतलब अहिना चलैत रहै। जी बिल्कुल। आगुओके जेनरेशन जे छै से देखैत अहिना सीखैत एहि कल्चरके मेंटेन करैत रहैत। आओर हमसब कोशिश करब जे औरो जिला सबमे जतऽ फुललोढ़ी वाली नव विवाहिता सब हेती हुनका सब लग जायब आओर बात करब जे एक चीजसँ इहो चीज छै जे परसेंटेज ऑफ जे लड़की सब छथि हुनका सबके की छनि एखन सोच जे मॉडिफिकेशन हेबाक चाही कि नहि, अहियो पर बात कऽ लै छी। इहो पता चलैया जे नहि अहियो आइयोके जेनरेशनके लड़की सबके ई सब करऽमे नीक लागि रहल छनि, फूल लोढ़ऽमे, 15 दिन एक साँझ खाइमे, तऽ एते बड़का तपस्या करऽमे जे कि बियाह दुरागमनमे करिते छथि आओर फेर मधुश्रावणी। तऽ लगातार हमसब अलग अलग जिलामे जायब आओर पबनैतिन सबसँ बात करब, गीत सुनब। एते नीक नीक गीत अहाँ सब सुनेलहुँ ताहि लए बहुत बहुत धन्यवाद। बनल रहू मिथिला मिरर संग आओर हमसब पूरा मधुश्रावणी भरि जाहि दिन जे छै ओ मधुश्रावणीवला दिन नहि आबै छै, लगातार अलग अलग जिलासँ अहाँ सबके फुललोढ़ीसँ अहाँ सबसँ तक साझा करैत रहब। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, हररी अंधराठाढ़ी, मधुबनी।